कतेक टाइम भऽ गेलै, छौड़ा सब कतऽ छै देखबे नहि करै छियै। बाप रे, देखी स्कूल के टाइम। अरे अर्जुन रे, रे ललिया गए बउआ, बाप रे कुछ समझ में नहीं आवे। कथी कहै छै कह न। धोबा दा ने। खाली तोरा सबके धोइए ले कि पाइए मार। पढ़ जाइ छी हम दुनू भाई बहिन। तऽ पढ़ऽ जाइ छी तऽ पढ़बही कि पाइ लऽ की करबही? स्कूल में सभे के धिया पुता खाइत रही टिफिन में। छोड़ दे, नहीं पढ़ ला बैग। रे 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 पढ़बो नहीं करती है ना। चल घर में चल। धोबा दो ना तो पढ़े जतै। ए सार मर झिया बुझलही कि ने बउआ गई? ना नहीं पीतो ना। सार मर झिया, सार सब दिन के कहने रे पढ़ लिख ले ना भुगलो पेट तकर बादे ने विद्वान बनबे। दहन जल्दी लेट होई है। नहीं जो नहीं तो हम पानी देबो। चल कहलुआ त खिंचते चल। रे सुना सुनिया सुनिया कथी पाइ बुआ खत्म भ गेलै बुझली कि ने? जे कनि मनि खाता नहि बाँटल है जाइ छी हम खाता में से काल्हि से देबो बउआ, जो आ जा बाबू तोर ना। त काल्हि चलि जेबै त नहीं होतै? काल्हि एक दिन पढ़ाइ छुटि जेतै त दुनू मरे। त अच्छा हुआ चलि जाइ छियो आइ। काल्हि से सब दिन ढोआ दिहा। जो बेटी बाबू चल ना जा। तोरा कैला त तू सब दिन ढोआ। अरे तो हम भूखे रहबे टिफिन में। एगो झिल्ली कीन देबो साँझ के चल। जाओ जाओ बाबू। छौड़ा कनि मर है कि ई छौड़ा आ ई छौड़ा के जो बियाह कर देली ये सार कर में घुस रहे हटब रे विशाल जी रे रे जे रे कथी कहै छ? रे रे तेरे मुचिया रे कथी कहै छ? रे साले कनिको बुद्धि ज्ञान बूढ़ भ गेला सार सार केने छ बेटा छै के सार छियै? हमरा बचपन से हिसका पड़ल है। तोरा त हिसका रहता पड़ले पगड़ी तगड़ी बान्हने रहै छ आ सार सार कर दै छ बढ़िया लगैया रे। एना जे ठुनका ठुनकी करे छी कनिया देखते हुलकी बुलकी मार के त ठीक रे कनियो। सुन कथी कहलिएगा 10,000 रुपया द हम जाब विदेश जाइ छी टिकट कटेबे प्लेन के। वएह बात जे लागी तोरा त हम बोलबै छलियो बउआ बियाह त क देलियो। हां ठीक न? अब 2 महीना 4 महीना बियाह हो के भ गेलो तोरा। हां अब घर में कतेक दिन रहबी? नहीं जाइ छी विदेश पैसा तू हमरा त हम जाइ प्लेन से बस तो से हमरा हमरा बस के बात नहीं है। काठमांडू जते पासपोर्ट बनबत तू प्लेन से पासपोर्ट बने भाई कि विदेश जाइ हम पासपोर्ट बनले वएह दिन थाने है तोरा। हाँ ध्यान पर बूढ़ भ गेल ई न सब तैयार कमजोर भ गेल छै। सुन न हां कनिया हटे रहते भनसा भात करते तू बेटा नीक ढंग से मन में थिर कऽ कमैया 5 बरस 7 बरस लगातार कम ई सबके घर देखै छी कोठा वाला भ गेलै। हमरा देखै छी एलिवेस्टर है बरसात में कतौ कतौ मूसा काटि देने है झर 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 पानी देने है नाक ने गिरल सर्दी भ गेल रहे। बाप तू टेंशन नहीं करा बुझला हम जाइ छी विदेश त हम 4 महला तोरा ले ठोक देबो कैला ई पानी में तू सुतबा। हां बेटा छत पर से हमहूँ कनि साँझ बिहार जेबा त 10 साल नहीं अब हम भेला अब बिल्डिंग पिरबो 3 महला 4 महला। जा बाबू ठीक है ला पैसा दान दा अखनी पैसा नहीं ना कर न बेटा है कदी ससुराल जानकारी कर दे न ससुर के कहिए बाबू कनि पैसा के सहयोग कर दियो। बात तू सही कहै छ दुनू बाप बेटा एक रंग छी आप ससुरे से जाइ छी बेटा भगुनिया के न छी। ल बाबू हम आबै छी। लो बेटा बेटा हमर तते होशियार बुधियार भ गेलै चलि जाओ विदेश कन्या के कोनो चीज घटतै कोनो चीज लाबऽ के होतै हम आनि देबै कन्या के। हम दुख बर्दाश्त नहीं करबै हम सुख में रखबै कन्या के। अते हमर शुरुएसँ सोच है कैला तऽ हमर कन्या मरि गेलै नहि कन्या के साउस नहीं अलग मैटर है लेकिन हम ससुर छियै तकरा सारा चीज आनि कऽ देबै चेनुर टुकली अलता फीता खाना पीनाइ कपड़ा लत्ता पबनी तिहार में सारा चीज हम आनि देबै। कन्या ए कन्या कन्या जा बाप रे बा कनियो लेकिन पंखा चला ले के बिजली बिल तते भरऽ पड़ै जे पूछऽ नहि हमरा तऽ समझ में नहीं अबैया। कहलियै की सुन बैठा न कनी कहलियै कते कैला मुँह झाँपने छ बाते नहीं बुझे है कुछो। मुँह नहीं झाँपू तऽ कथी करू कहथिन तऽ बाते तू बुझब मुँह उघार बह तकर बाद नहीं बुझबै कन्या के। ससुर ला मुँह उघारी है हिने कहथिन तऽ नहीं तब संस्कारी कन्या बाबू हमर गई ठीक है सुना न कथी कहै छियै। हाँ कहथिन ना। अपना बाबूके कहि दिह जे कनि मनि पैसा देतै बौआ जेतै विदेश विशाल जैतौ तकर बाद ने घर दुआर बनतौ, बुझलह कि नहि? जाओ बा जाओ, हमहूँ जाइ छी कनि खेत दिसन, बुझल है? ताले खाना साना बनाब। एक्शन। आइए हम चलि जेबै विदेश, आ एक तऽ अहाँके छोड़िके जाइके मोनो नहि करे है, केना जाउ हम से सोचै छी। ताहिमे एक दिन अहाँके नहि देखै छी तऽ हमरा दिल धक धक करैत रहैए, आ 4 साल 5 साल हम केना रहबै विदेशमे से हम सोचै छी। हमहूँ सोचै छी कि अहाँ चलि जेबै तऽ केना करबै हम। अहाँके एक दिन नहि देखै छी तऽ हमरा ई हाल होइए, 4-5 साल जे विदेश रहबै तऽ हमरा कथी बीततै। है जाइ छी हम छोड़िके अहाँके, अहाँ बहुते बढ़िआँसँ रहब, अच्छासँ रहब। जहियासँ जे हमर माय मरलै यऽ तहियासँ हमर बाप मौगा भऽ गेलै, बिढ़नी जकाँ निर्भिराइत रही। एकरा लग बैठब कहत बैठब तऽ बैठब, संच मंच एना नहि करब, बुझलियै ने? हाँ आइ दिनमे हमरा कहै छलै मुँह उघारऽ के, मुँह उघारै लए कहै छै। हाँ नहि कहै छी मौगा भऽ गेल, एकरा मौगी बुढ़िया सब जतऽ रहत बैठल नहि ओहि लए जाके बैठैत रहियै। एकर बातमे नहि आयब, खायब पियब आरामसँ रहब। आ कनि अपन पप्पाके फोन करियौ ने, कनि पैसा दिया कहऽके छलै। होतै हम करै छी। पुछियौ तऽ कथी कहियौ, पैसा होतै कि केना? लो ना अपने कहियौ ना। नहि कहियौ ने अहाँ, अहाँ कहबै से हम कहबै से, ताहिमे बहुते बात कथी कहियै हम। लगाउ ने कथी ला, हम ये कहि छी। हाँ हेलो। हाँ बेटी। नहीं हम छी बाबू। मेहमान। हाँ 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 कहू केना? कहलियै गोर लागै छी। खुश रहू। कहलियै बाबू अथी मतलब कनिका पैसा के काम छलै कि तऽ। कोन काम पे मेहमान? फ्लाइट नहि अपन आइ ताहि दुआरे कहलियै। विदेश जाइ छै? हाँ। कते पैसा लागत? 10,000 दऽ दितियै तऽ भऽ जेतै। 10,000? हाँ हाँ। अखनी तऽ पैसा हाथमे नहि जाइ छी, अहाँके सासवला हौसलीके लगा दै छी बनके, हम आबै छी 2 घंटामे। ठीक है ठीक, आउ जल्दी आउ कनि बाबू, है बेरियामे फ्लाइट है अपन की, ताहि दुआरे ले राखू। ठीक ठीक भऽ गेल। कहै बोलू अबै छी माइके हौसली बनके लगाके तब बोलू पैसा लऽ कऽ आबै छी से कहू। कहलियै जाइ छी हम तऽ हँसि दियौ तऽ एक बार, आ खाली मुँह लटकेने छी नहि बढ़िआँ लगै। हँसू। अहाँ चलि जेबै तऽ हम केना करब? केना रहब? फोन करब वीडियो कॉल सब दिन, कथी करब? आब जाय पड़तै ने, अपन घर दुआर बनायब रहब दुनू आदमी। कहलियै 3-4 महला एहिके बारी बिल्डिंग पीटती गाँवमे रहब। ठीक है लो जाइ छी आइ। हँसू हँसियौ ने एक बार, हँसै देख। हाँ लो हम आबै छी आइ। कहलियै तऽ जाउ ने, हम अबै छी कनिका बाबू पापा। कथी कचर पचर तू सब करैत रहै छै, हमरा तऽ समझमे नहि अबैए। अरे बाबा टेंशन नहि करऽ, पैसाके जोगाड़ भऽ गेलै। कहलकै हमर ससुर कथी अबै छी 10,000 रुपैआ। कहलकै ताहिमे साउसके गेलै होर अथी हो हो कथी कही गर्दनमे लगबैत रही ने मंगलसूत्र। नहि आउ तिलहरी हो अथी होरलिस वगैरह नहि रहे, होरलिस कही कथी के हौसली। हाँ हाँ वएह वएह से कह न। हाँ तऽ वएह गेलै बनकी धरै लए हौसली। कहलकै हम 10,000 रुपैआ लऽ कऽ अबै छी। हरदम घरमे रहै जहिया से बेटा सब कमजोर भऽ सार हकलाइ है कि तोरे जकाँ छी हम, से मुँगा छै हमरा थार है हौसली गए चूड़ी कथी के कही है। अच्छा छोड़ सुन। हाँ हमर एगो सोच ई छलै कि समधिके प्रतिष्ठाके चेक करैके, बुझलही ने? हाँ। अखनी नया ढाया छी, बियाह भेल 2 महीना पहिले, अखनी जब पैसा ओकरासँ मङ्गबिही तऽ ओ की सोचतै? ए कथी सोचतै ओ नहि बुझेगा, ओकर बेटी लए ओ सोचतै समधि बेटा पकड़ा गेली बेचता।